काटि के कतऽ गेल पहिलुका प्यार, कतऽ गेल हर वादा हर इरादा, कतऽ गेल जे हमरा ई परतर देत? हाँ, ई सारा दुआ काट करिया के आमोस डंडा हमरा परतर दैया। या भाई बा काटली या बाहर निकल के बाबा चिबौनी। बाप रे बा, देह में बुझाइए मिरचाई जकाँ हमरा लहर मारैया। गे जब तोरा चलते आई हमरा एते बड़का उलहन उकैया सारा दुआ हमरा परतर देलक आ तोरा चलते ने के कहै छौ मोटरी ले चल जो, हम बेटा के दोसर बियाह करब तो जाय किया लिखे के भाई बा काटनी? तो हम कथी हाँ? केलियन हन? तोरा बाप के करेजी का का खबाऊ अगर हमर अंगना घर नहीं छोड़ ले तू तब बुझ रखिए तू। देख लथिन हमरा भली चार जूता मारथिन हम बर्दाश्त करबे, हमरा भाई बाप की हतम नहीं। भाई बाप, भाई बाप की उल्टा हमरा घर में हमरा से बजू दिखाबे तू? हमरा डार तोड़ के तोरा बैठा देबो, डार तोड़ के तोरा बैठा दे, फिर पिलुआ फरा देबो ई घर में। केकरो पता नहीं चल, पता नहीं चलतो, बुझला तो? हां गे गे तोरा की बुझाई, तोरा की बुझाई छै? हां, की कर के चल ले हमरा बेटा के पाछू पाछू? की खुएली के धोचिया के जनमल? हां, जे छोरा तोहर मुंह देखने बिना नहीं रहै छ। जे चल जो ना, हम बेटा के दोसर बियाह करा बजना बजा के रे नहीं जे कते शौक रहे है कि चंगेरे चंगेरे पूरी आ पिरकिया बटती आ सब सब हारमोनी, सब हारमोनी हम पहले मिला देलक। आय के बुझै छै तू? खा ले नहीं पचा दैया ई हमरा सारा धुआ के बेटी। बोहक बोहक को तो हमरे ला जन्मेले रहौ, हमरे ला जन्मेले रहौ गे। आय हमरा बेटा ला जन्मेले रहौ जे कतौ से खींचो सुंघा दिया है, खुआ दिया है, पाछू पाछू लाग गई है तो। आय आय ये तो हम हाथ हाथ तोड़ के तोड़ की बुझै छै तू? आ जाबे कि नहीं के? जाबे कि नहीं? जाबे, जाबे कि नहीं? जाबे कि नहीं? जाबे कि नहीं? जाबे कि नहीं? बात ना नहीं जाबे। तोरा तो एहन कर देबो ना कि हमरा बेटा का तू परछाई नहीं देखबे। तो अखनो निकल जो, हम बेटा का दोसर बियाह करब। नहीं जेबे। नहीं जेबे? मर जेबे घर में लेकिन नहीं जेबे अब। नहीं जेबे तू? नहीं। नहीं जेबे? लास्ट वार्निंग दे रहल छी, अगर साँझ तक तू नहीं निकलले तऽ काल खन तोहर ऊ हालत करबौ जे कोई सास अपना पुतोह के नहीं करे होते, बुझले? चलो चिलौरी आ पापड़ जका चूर चूर बजा देबो। जा निकाल मोटर चटे बंद आ चुपचाप निकल जाइ है। एहन एहन औरत भेलन बहिन, कुछो से कुछो। अयो चाचा सुनो। की? ए बाप रे, दिमाग खराब कर देलक। ई ललिया नहीं है, ललिया चाची? अरे तो ओकर बेटा लव मैरिज बियाह केलकै तऽ हमरा आरके बुझायल चलू ठीके काम कलकै हन। अब यह बात चाची के कहलियै, हे एना एना बात, बड़ खुशखबरी के बात है कि अहाँके बेटा बियाह केलक। आब देखियौ उल्टे हमरा तत गाड़ी देलक हन कि मत पूछू। एहन एहन औरत के तऽ की करल जाय से समझ से बाहर है। एकर दिमाग खराब छै, नीक कहबै तऽ उल्टे बुझत। अयो हमरा की पता? ने? हम कहलियै कि एना एना कहै छै नीक लगतै। अच्छा एना एना आ कहाँ दुनू मारबो करे है बड मारि के अपना पुतोह के। नहीं नहीं, जँ पश्चिम लऽ जाइके हुए ओकरा कहियौ जे पूब चलै लए, तखने पश्चिम जायत, आ जँ पश्चिम कहबै तऽ पूबे जायत। अब बता। एहन एहन आदमी, एहन एहन आदमी के तऽ ई होय जे सीधा कहिए जे हाँ ठीक छै, तू जे छै से नदीमे नहि जो, तऽ नदिएमे हेल जायत। ओ उल्टे सबटा बुझै छै यौ, ओहिसँ सबटा नहि तऽ ई टोल बात पड़ोस अच्छा संग नहि ने छै। छै। अब बता हमरा की पता कि उल्टा समझे या चाहे ओकरा मतलब तारीफ कऽ दियौ तऽ नीक। आ हम तऽ कहलियै तारीफ करै छै अच्छा लगतै। आ बताबू हमरा पर चढ़ि गेलै से। हम देखियौ आब जे जेना होतै, अगर मिलत तऽ कहि देबै, समझा देबै एना नहि करै लए, ठीक छै? माथा के पक्षी करते भरि टोलामे नहि बियाह हेतै, सबके हम ही बियाह करा दिए। कहाँ गेलियै? भऽ गेल अहाँके घूमल फिरल? हाँ भऽ गेलै। खाना लाउ ने, भूख लागल है। पहिले आइ आइ पहिले हमर फैसला अहाँ करे करू। अहाँके हम बार बार कहै छी कि जे अहाँके मैं कहियो हमरा पुतोह स्वीकार नहि करै लए तैयार यऽ। जबरदस्ती 2 साल से एहि घरमे हम कष्ट सहि रहल छी, तड़प तड़प कऽ मरि रहल छी। एहि घरमे आब हमे नहि रहब। एकेटा बातके कैला अहाँ बेर बेर घोसि के कहै छी? एक बेर तऽ हम समझि गेली ने, अहाँके हम समझा देली ने कि हमर माय ओहन है कन। अब की करबै, 2-4 दिन के जिंदगी है, तकर बाद चलि जेतै दुनिया से, फेर अहें राज करबै कि दोसर थोड़ी एतै तेसर राज करै लए? उ 2-4 दिन के ओकर जिंदगी छै, हमर जिंदगी में कि रस्ट नहीं कैल छै जो ओकरा मरला के बाद हम मरबै? आँय उ तऽ जा जीते ता तक बुझाइ छै जे हमरे मारि के उखा जेतै। हम एक पल घर में नहीं रहब। अगर एहि घर में रहब तऽ अहाँ माय से अलग भऽ के रहब। हमरा अलग सब कुछ अहाँ जोड़ चित कऽ दिअ, हम अहाँके कऽ के खाइ लए ई देब। हमरा बुते एहि जन्म में नहीं होय वाला है, बुझलियै ने? हम माय के छोड़ि नहीं सकै छी। एक तऽ हमर बाबू हमरा माय के छोड़ि के चलि गेलै, दिल्ली गेलै, पंजाब गेलै, कतऽ गेलै, जा कखनो ओकर बुढ़वा के कोई ठोर ठिकाना नहीं। ओ केकरा सहारे जीते? के ओकरा खिएतै पिएतै? के रखतै ओकरा? हम बुझि गेली, बुझि गेली जे अहाँ किया के ने माय के छोड़ै छी, कियाकि अहाँके माय के साथ संबंध यऽ ना। कथी बजली? कथी बजली? कथी बजली? हाँ? कोई भी बेटा अगर माय के नहीं छोड़तै के मतलब नहीं कि ओकरा साथ नाजायज संबंध भऽ जेतै। किया किया बज- हाँ? किया नहि बाजबै, किया नहि बाजबै तऽ की यौ? नहि हम माय के छोड़बै ना, हमरा ठीक से राखि सकै छियै तकर माने या कोनो छोरी मौगी से अहाँके साठ घाट के। कतऽ गेल पहिलुका प्यार, कतऽ गेल हर वादा हर इरादा, कतऽ गेल अहाँके? अरे ओहि समय में अकेले छलिए तब हम प्यार करे छलहुँ, आ परिवार के साथ रहे छियै, सबके लऽ के चले पड़े, गांव समाज सबके लऽ के चले पड़े। तऽ हम मर कहब अहाँ गलती के सजा हम भोगब। आ किया ना अपना माय बाप के समझेबै? किया हम ना कथी समझेबै? समझेबै? किया मारैया हमरा? जे समझदार होय तकरा समझावल जाय, जब नहीं समझ रहल तकरा हम कथी करियै? ना उ समझे छै त हम जहर खा के मर जेबै घर में। तोरा फांसी जे लगा करे के लेबै। कर ले, मर जो चाहे कर जो, जे करे के कर। अच्छा। लेकिन दोबारा ई लफ्ज नहीं बजी, तो जुबान पकड़ के हम खींच लेबो तोरा। हमरा जुबान पकड़ के खींच लिया, खींच लिया ना, हमर तऽ करम जोड़ल छलै जहाँ से हम बियाह केलिए। सही कहै छै जे इंसान माय बाप के ठोकरा के आबै छै ने ओकरा नरको में वास नहि होइ छै। जे माय बाप हमरा एते दुख दर्द सब पोसि पालि के नमहर केलकै, ओहि माय बाप के प्यार नहि हम समझ पेलिए। अहाँके झूठा प्यार में हम फंसि के आइ अपन जिंदगी तबाह कर लेलिए। अहाँके नहि पसंद करै छलै हमर माय बाप, लेकिन तैयो हम अहाँके साथ नहि छोड़ली। हाँ, ओनाहिते नहि पसंद करै छलै, नहि पसंद करै छलै, नहि पसंद करै तोरा पूछती को के दोसर के पूछती को? किया नहि पूछते? दोसर के पूछती किया को? नहि पूछते? कोनो भीख मंगा घर के बेटी नहि छै जे नहि पूछते रहे, रुपैया पर खरीद लेते रहे। खबरदार जुबान समेट जे कह देली हो, नहीं तो मुंह फुला देबो। जुबान समेट चुपचाप घर में चल जाओ। एते दिन हम 2 साल से मुंह बंद करने छी, लेकिन आइ नहि मुंह बंद करब। तो कथी करी? मारबी ही? हम मारबी किया ही? मारब? अहाँके किया मारब? मारबी? जेहन कर्म हम केलियै ओहन हम अपने आप के भोगबै, भोगबै हम अपने आप के। खो तो अपने भरि रखो के पार खा के पार जो। हम की कहबू कोन हमर तऽ जिंदगी तबाह भऽ गेलै, एकरा कोई फर्क नहीं पड़ै छै। हम मरि जेबै चाहे जिंदा रहबै, एकरा कोई फर्क नहीं पड़ै छै। लेकिन ई जिंदगी हम कते दिन जी सकै छी? आइ हम घरमे आत्महत्या कहिए करो। जाइ छियै दोकान, सामान सब नहि छलै घरमे। तऽ सुनथुन ना। की हाल खबर? हाल खबर ठीक छै। बहुत जाइ छलियै कोनो काज से, सोचलियै कि उम्हरे से हमहूँ ओतऽ जैती, हमरा किछु गप करऽ के छलै अहाँ से। कुछ गप करे के छलै? की बात कह दो तऽ भेटे भऽ गेलखिन आ बहुत दिन पर, लेकिन देखलियै ना कतऽ रहै। कहली देखियौ, जेकरा कोख में जाय जन्म रहै छै सबके दुख सब बुझै छै की। हँ, से तऽ छेबे करै, सबके दुख सब सबके की होइ छै भेलनि कि से? हमरा बेटी के नीक घर बर भेटे, बेटा के नीक पुतोह, अरे घरवाली भेटे, मतलब पुतोह भेटे, की सब सास के अरमान होइ छै। तऽ कहलियै कि एगो नीक लड़की अहाँ कहितियै देखैती तऽ हम मंगला के दोसर बियाह करितियै। किया मंगला के बियाह किया करती? हिनका घर में तऽ पुतोह छनि तऽ मंगला के बियाह किया करती? मंगला तऽ कऽ लेलकनि बियाह। ये पुतोह छै तऽ पुतोह जकाँ नहि छै ने। तऽ की करै छनि ओ पुतोह जकाँ नहि? जेहन बेटा छै तेहन पुतोह नहि छै आ कोनो करनियो ओकर नीक नहि छै। जा किया नहि किया ओकरा देखै छी तऽ हमरा देहमे बुझाइए जेना बिढ़नी के खोता कोनो उजाड़ के राख देने तेना हमरा लहर फूकैए। अरे तऽ लहर फूकि कऽ आब की हेतै? आब जएह छै सएह ने, ओकरा समझेथिन बुझेथिन बढ़िआँ से। है तऽ बदमाशी कई करै दिन छै के से। बात छी जे पूरा जीवन के बात छी, पूरा जीवन के बात छी, अहिना रहतै? तऽ पूरा जीवन के बात छै तऽ ओ लोक के ककरो की न पत्नी की होइ हमरा छै, बेटा के शरीर खिया के- देलक पिया देलक से हम से नहीं जान। सुनत लोकक पत्नी जे होइ छै शरीर के लहसन होइ छै, ओ 17 बेर लोक नहि बियाह करै छै, बियाह एके बेर होइ छै। आ ठगा जाइ छै तऽ लोक करतै? ठगा जाइ ठगा छै। जाइ छै तऽ नहि करतै लोक? तकरा लोक छोड़ि दै छै, जकरा जे घरवाला के हाँ। घरवाली के तकरा लोक दोसर हाँ, बियाह तऽ हमर करै बेटा छै, छोड़ा चाहै छै, हमर बेटा छोड़ा चाहै छै, हमहूँ छोड़ाबा चाहै छियै, हमरा एहन पुतोह नहि चाही। तऽ छोड़ देतन तब करिहे, तखन तऽ घर में छन आ एहन के हेतै पाप लेत जे कपार पर जे कहतै जे दोसर बेटी के छोड़। एते बड़का पाप लेतै जे केहनो से करा देतै? तऽ के करा एते बड़का पाप लेतै जे केहनो से करा देतै? हमरा सुनाबै हाँ? छै से पहिले कहिना तऽ लड़े कहतै कि हम कन्यादान करै छी, केहनो से करा देबै, कथी कन्यादान करै छी? केहनो से एगो लड़की देखाबै ला कहलियै तऽ ई हमरा ज्ञान देबऽ लागल। होइ छै।